देखियौ। आँय, जेना आदमी के साड़ी घोकैत जाइ है तेनाहिते रोटी घोकैत गेलै। आँय, लुरि नहि रहत तऽ रोटी घोकचतै ना। इहे रोटी हम बना के अहाँके खिबै छली, देखै छलियै गोल गोल केहन रहै छलै, पातर पातर। ते तऽ महिला के भले हाथ के छोड़ा बाते नौकरी कुछ खोजि और देलियै। है का। जाइ छै। बुझियौ। देखियौ, देखियौ, बाबू। देखियौ रे, ई की करै छै रे? रे, ए, ई की करै छै रे मोगिया हवा? रे बैसा ना, तोरा खुएबा। बाप रे। अखनी बौ खा रहल हन हमर रोटी अरे सब्जी। कनिकबो लाज नहि होइ छै रे सरवा? लाज नहि होइ छौ? एहि ला पढ़ेलियौ लिखेलियौ, आइ एहि ला पढ़ेलियौ? ए एना जे ऐ, बौ कथी के लाज, कथी के लाज? हाँ, आइ कनि मर्द के अगर अन्हारे मौगी गरम गरम बेल के दे आ खियावे परस परस के, तऽ मौगी के लाज ने, आ मर्दावा जे उहे काम करे तऽ लाज? हाँ। है, मौगी के काज होइ छै, बुझल ना? तोही एकटा जनानी नहि छा, तोही पुतहु नहि छा। हाँ। आइ, पहिले जमाना नहीं रह गेलै बाबूजी, जे हिनकरा सबके उम्र में होइ छलै, जे घर वाला के देवता मानल जाइ छलै, है ना? सुति उठि कऽ गोर लगै छलै, आरती देखाबै छलै, पूजा पाठ करै छलै। अरे आब कलयुग के नारी छियै हमसब, है ना? उल्टा नैया चलि रहल छै। घर वाला नारी के पूजा करतै तऽ ओकरा घर में सुख हाँ, हाँ। समृद्धि हेतै। हम अपना आ जे बाप के औरत के अपमान करतै तऽ तहथी ओकरा पर घर नरक। रे सरवा रे, है, उठ उठ, चल, जा, उठ। जा। खबरदार आइ। बाबूजी, अगर हमरा घर वाला के हाथ लगेलखिन तऽ। रे लोक की आँय? कहतौ, की कहते जे घंटी बुढ़वा के जे छै से बेटा, हाँ, आ ओ जे छै से मौगी के रोटी पका के की जे छै कहतै? खाइ लए। की आँय, कहतै लोक रे, ई सब का- गाँव घर के? ई का आँय? तोहर छौ? आँय रे, निठल्ला भऽ गेला जहिया से बियाह कऽ देलियौ, या काज करऽ नहि जाइ छै। रे, कते दिन हम तोरा कमा के खिएबौ? आँय? बाबूजी, जब तक हिनकरा शक्ति छनि तब तक ई कमाथिन आ हमर घरवाला हमरा सेवा में लगल रहते। जहिया ई मरि जैथिन चाहे नहि कमैथिन, ताहि दिन से सोचल जेतै जे आब की कयल। हाँ, तऽ तो हरिया चढ़ेने रहा जे बुढ़वा कते जल्दी मरि जाय, कते जल्दी मरि जाय। ए मोग नहरा रे, लोक देखतो तऽ की कहतो? की कहतै? की कहतो? अही ला पढ़े कहतै कि जे बहू के सेवा कऽ रहल है। आँय, तऽ कोनो खराब बात थोड़े कहतै? अरे सेवा करै छियै हम। से जी। आँय। सौंसे गाँव में पतिव्रता नारी होइ छै की? हाँ। लेकिन अहाँ पहिला मरद छियै जे पत्नीव्रता नारा या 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 है ना? होय के पत्नी चाही। वार्ता पुरुष भेलियै हम। हाँ। बड हालांकि- नीक लागै छै, हाँ। बड नीक बड लागै नीक। छै, बड नीक लागै छौ, बड नीक लागै छौ। हो जा। आँय रे, तोरा लेल हम नौकरी खोजि कऽ देलियौ भट्ठा पर। आँय, कहलकै पढ़ल लिखल अछि बेटा? कहलियै हम बी ए केने छै। ओ। बी ए केने छै, कहलकै मुंशीमे काज दऽ देबै। आँय, हम चलि आइलियौ कहै लए, तू जा। मौगीके रोटी बेल बेल कऽ खियाबै छै रोटी ओ बेल बेल। भट्ठा पर भरि भरि दिन रहे पड़तै ओतऽ पर, तऽ बहू के के देखभाल नहीं करता? श्याम जी। आँय? नहीं, दूसरा के नौकरी करने जाइएगा आ ये नहीं हमको दिक्कत होगा तो हम चल जाएगा। क्या दुआरे हम आपके ही साथ रहेंगे, आपके ही नौकरी करेंगे। हाँ। ओ नहीं तो हमरा बहू के जे है जीविका में नौकरी भेटल है। हाँ, ओ सीएम बनल है, सीएम। हाँ। रे, सी एम बनै या डी एम बनै रे, जे मरद घरमे नहि कमाइ छै तऽ मौगी ओकरा पूरा अपना कब्जामे कऽ लै छै। हाँ। नहि मरद रहै छै, नहि मौगी रहै छै, बीच वाला छक्का बनि जेबै, नहीं छक्का बनि नहीं जेबै। बाबूजी, अहाँ के कहे के मतलब की है? कहे के मतलब की है? अरे हम बहू भेलियै, ओ हमर से भेलखिन। आँय? आ हमरा दुनू पति पत्नी में अगर तालमेल छै बाबू। तऽ अहाँ भंग करऽ चाहै है छियै तऽ के? तालमेल राख ना, तालमेल जाइ छै। हम बौआ। कहाँ कहै छै छोड़ि दै लए। बहू हमर खा के छोड़लक, कनि हमे खा ला अला अल। चल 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 चल। आइ तोहर बहू के आँखि हम खइयौ रे? आइ रे, कतऽ बुद्धि चलि गेलौ तऽ? ऐंठ नहि ने भेलै? ऐंठ वाला रोटी हम निकालि लेबै, सब्जी देखियौ, बचल छै तऽ देखियौ। दूर भऽ जेतै ना। ला ना, बुझा बुझा रे, बर्बाद भऽ जेतै तरकारी, आलू कोबी के तरकारी है। रे बौआ, एक दिन कुत्ता बना देतौ तोरा, कुकुर कुकुर जकाँ बुझतौ, बुझली ना? आइ कहलकौ रोटी बेलै लए, काल्हि कहतौ जे हमरा नुआ तुआ सब साफ करै लए, ढील हेरै लए, माथा नहि अथी करै लए। कहतै कि आँय। कऽ रहल छियै। बाबूजी ससुर छथिन, हाँ। ससुर जकाँ रहथिन। एक से बेर कहि रहल छनि हिनकरा जे हमरा घरवला के कान फूकै के कोनो अथी नहि छै, जरूरत नहि छै, समझ गेलखिन? हाँ, हाँ। ई बाप छथिन कि पाप छथिन? अरे से बहु में मेल छै, हमरा जेना मोन हेतै हम अपना से के संगे तेना रहब। हाँ, तऽ हिनकरा की दिक्कत छै? आब जे माय बाप समझबै छै तऽ ओ बाप नहि माय पाप बाप भऽ जाइ छै। सही बात। इएह करऽ के छै तऽ घरमे जाके करऽ ने, कहलियै। घरमे जाके करऽ ने। हाँ। कथी लए हमर इज्जत प्रतिष्ठा हम गमबै अपना छै? अंगना मे ने करै घर छियै। में खाना खा के हाथ आ मुंह दाबि कर रह, जे कहै हमर बहू सएह कैल कर तू, बुझल हक? दियौ ना ओ भिनसुरका साड़ी जे बदलियै नहा कऽ, से दियौ ना, खींच कऽ कोने आनि पर देत। हाँ, धो देथिन, जा तब तक हम धो खाना बना रहे, लेट भऽ हम जेतै ने। हम धो अरे, दियौ। ब्रश लगा की के भऽ गेलै, की भऽ हम धो गेलै, दियौ। की भऽ गेलै? जे करऽ के छौ से कर, आइ के बाद नहि टोकबौ, नहि टोकबौ हम तोरा सबके, बुझली ना? जे करऽ रे, ओहो कथी लए पहिने छै? हाँ, दुनू प्राणी खोला नाच कर अंगना में नाच कर सब कोई बात नहीं यार डीजे तीन जमाना केहन हो गेलै के दाइ ये भौजी की ये देवर जी कहाँ रहै छियै भेटो मुलाकात नहि दै छी किया मिठाई लेके हमरा खोजैत रहै छी की मिठाई के अहाँ कहबै तऽ लॉलीपॉप खिया देब दुर्जा जा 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 अहाँके बियाह शादी होत ना तऽ घरवाली घर में बैठल रहत अहाँ खाना बना बना के खियेबै भौजाई के के पूछे आजकल के जमाना जा जा में, केहन बात बाजै छी अरे हमरा घर वाली होतै तऽ घर वाली हमरा खाना बना के खियेतै कि हम खियेबै घर वाली के ढोर बाबू एनाहिते मिलै छलै कतौ तऽ कथी कहै छलै की ये भौजी की समाचार है आ अभी पुछबो नहि करै है आ सुनलियै ये बाउ रहे घरमे बैठल आ अपने खाना पीना बना कऽ दै है खाय लए केहन मगियावा हो गेलै ये आँय दूर हमरो कुछ कुछ सुराय में आयल हन कि बात सही छै हँ ये बौआ सही छै बुझि कहै जा जा आ ये पढ़ि लिख के कोन फायदा भेलै तऽ कोनो की फायदा जानि भेलै गेलियै। लोक पढ़ि लिख के नौकरी चाकरी करे है कि मौगी के गुलामी करे है आँय से देखियौ ने आइए आ कते समझदार छलै पहिले कते बड़का बड़का बा डिंग डांग हाँकै छलै ये हम बीबी के कुछ नहीं करेंगे हम उससे काम करवाएंगे आ अभी कथी नहीं कहे जोरू जोरू का गुलाम बन के रहूंगा से जोरू के गुलाम बनल पता तऽ लेकिन आइ काल्हिके मौगियो सबके सोचैके चाही ने जे पति पति होइ छै ओकरासँ केना काम काज करबैये महिलाके काज छै घरके काम काज केनाइ मर्दके काम छै बाहर से कमा के देनाइ यौ बौआ आब जब मौ मर्दाबा मौगियाहबा बनि कऽ कहतै हमही करब सभटा काम तऽ मौगियोके कथी है ओहो बेचारी सोचै छै तऽ हम बैठ कऽ पलथा मारि कऽ खाइ छी साइत हमरा कऽ कऽ देबे करैया खाइ लए आँय ओकरा तऽ पता कुछ नहि। करे के नहि पड़े हम तऽ कहै छी सब जे एना करतै तऽ गाँव घर प्रभाव पड़तै कि नहि पड़तै कि पूरा प्रभाव सब पड़तै मर्दाबा सब कहतै जे हम चूल्ही फूकै छी हम खाना बनै छै काम काज नहि करे जेबो आ खाने पीना बना कऽ खेबो एनामे की होतै घरके विकास कमि जेतै आँय जब मर्दाबा कमेबे नहि करतै तब मौगीके घरमे रुपैआ कतऽ से अतै आँय मौगी सब चाहै छै कि हमेशा से हमरा लगमे रहए हमरा पासमे रहए आ जे जे हम कही से से कर आइ काल्हिके मौगीके सोच इहे छै बियाह कऽ के आयत आ चाहत कि सएहके हम अङ्गुरी पर नचाबी तऽ सेहे ढोरबा है अपन नाचि रहल छै धुर जाओ हम सब कहाँ के भैया के कहलियै एको दिन जे हमरा पानियो भरि के एक लोटा आनि दू अपने सब कुछ को धऽ के दै छियै सिया आबै छै भरि छिपा दै छियै खाय लए तरुआ बघरुआ दाल भात जे करक से हुनका जे मन फेवरेट चीज रहल खायके से हम बना कऽ धऽ दै छियै आ साँइ है ओकरा नीकसँ कमा अथी बना सुना कऽ देबै खाय लए तब ने जेतै कमाय लए आ वही आ बात जब मौगी कामे काज नहि करतै मर्दबे काम काज करे लगतै तऽ मौगी कहाँ से ओकरा इज्जत करतै धूर मौगी के बुझा घूम धेने कि कोनो की जाने बीमारी गेलै बुझा बाजार खसबी टीबी के? दमा सब भऽ लेने है तें दुआरे ओना करे हम सब शौक कहै नहि छी काज काज किया नहि कहै छियै ढोलबा बौआ के अहाँ सबके मिले तऽ कहैत है एहने मकचुतिया वाला काम करै छ घरमे खाना पीना बनबै छ कि काम काज करे अच्छा जेबै ठीक है भौजी हमरा भेटतै ने तऽ हम ओकरा कहबै ठीक ठीक हम चलै छी कनि लेट भऽ ठीक है रहल है जाओ बाप रे, सौंसे धान के चरा देलक महिषी महींस वाली महींस खोलि कऽ की कहै छी परेशान भऽ घंटी काका कतऽ मुँह छुपा के जाइ छौ नहि, नहि, हैं? रौद रौद केकरा दुआरे केकरा से तू मुँह छुपेबा कह ना देख। पूरा समाज में एक काम कर ना साड़ी पहिर है दुनू बाप बेटा आ घूंघट ओढ़ ला क्यों नहीं मुंह देखता आ क्यों नहीं कहता कि मर्द है कि जनाना है गे बौआ रे मुँह कथी लए झाँपब आँय ई तऽ रौद दुआरे जे छै से माथ पर एना कऽ ढालल नहि देखलियौ जे तोँ जा रहल छह हाँ हाँ आहो ई बा बता बता जब बेटा के मोगियाहे बनावे के छल तो कतरा पढ़ेलक लिखेलक छोड़ दीधक सरबा अथी लहंगा चोली पहन लीते आ चल जेते ट्रेन में आ ताली बजा बजा कम से कम पैसो तो कमेते ना भागलू बाजल भागलू बाजल रे बौआ तोरा सबके काम सुन से ना, हमरो सुन। घर वाली कहै छल कि हे जेना ओ देखै छै हुनका अथी ढोलबा बौआ केना अथी घर वाली टहल कऽ दे है तेना अहूँ करू ने घरमे काम मारो मारत चप्पल से मुँहे टेढ़ा कऽ देबऽ हम कहीं के देखी बौआ ताली दुनू हाथसँ नहि बजै छै एक तरहसँ देखी तऽ बात तऽ ठीके छै हँ आ कि देखी मौगी कराय तऽ बड़ बढ़िआँ आ पुरुख केलक तऽ बड़ खराब लेकिन हेबाक चाही दुनूके तालमेल लेकिन अगर मानि कऽ चली जे मौगियाह भऽ गेलै ई कनि खराब छै तऽ की करबै बी ए पढ़ेलियै काज नहि लगै छलैए भट्ठापर मुंशीके काज धरा देलियै बुझलियै बातचीत सब कऽ लेलियै आब जहियासँ हमर पुतोहु एलैए आब पता नहि नून पढ़ि कऽ खिया देलकै की केलकै हमेशा ओकर सेवामे लागल रहै छै की कहियौ बौआ लाज तऽ हमरो होइए लोक चलऽ नहि दैए लेकिन करबै कथी आँय आब बेटा पुतोहु जब भऽ जाइ छै बेटा पुतोहु किछु कहै छै तऽ आब आइ काल्हिके गार्जियनके बस चलै छै किया नहि चलतै हँ वएह भऽ जेतै गार्जियन किया नहि बस चलतै नहि, नहि, तू सही गार्जियन सही में नहि चाहक तो ओहन पुतौआ के नतिन में नाच के रख देते सदा ओहन बेटा के हाँ मर्द है कि मर्द के झड़ छै हमरा सब घरवाली नहीं है हमर सबके बाबू नहि है कहाँ ओना चले है कहाँ अढ़ाबै है नहीं तरसा नापि लेबै एके नहीं, बार में सीधा जँ हम। अपने सिक्का खोट छै आँय तऽ हम दोसरके की कहबै छौड़ाके कहै छियै तऽ छौड़ो मुँह लागल बाजैए आ पुतोहियाके की कहबै आँय ओ तऽ पर घरके छै वएह ने सम्हारि कऽ रखतै आँय आ शुरूसँ जे छै से ओ मोगियाह भऽ गेलै ओकर एक एकटा काज करऽ न लगलै जे समय विवाह भेलै ने ढोरा भैयाके वएह समय में से बहू के ई टहल करे लगले ताहि दुआरे बहू तऽ गेम लेलकै ओकरा वएह, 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 आ बात चानी हमहूँ पर कहै घानी छी। बुझे लगले जे जे बहू करे से से ओ करे है बौआ कतहु निकलै नहि छी पूरा गाममे बात फैल गेल छै आँय आब कह आइ तक कोइ जे छै से एक रत्ती अङ्गुरी नहि उठेलक हमरा चरित्रपर हमरा परिवारपर आ आब बेटाके बियाह केलहुँ पुतोहु आबि गेलै तऽ आब सौँसे लोक हमरा एतेक तक धियापुता सब कहैए हँ आइ पुतोहुके कए टा साड़ी धोलहक आइ की की केलहक कहबे करता लाज। कहबे करता अभी आगे आगे की सुनने के मिलता है, देखते जा ना ताहि दुआरे कहै छै ना छौड़ा के घर में नहीं रख कतौ बाहर बरदे भेज दहक बुझलक कि नहि तू एक रति हमरा बेटाके समझबियै भेटतौ तऽ हम तऽ समझेबे करबै मगर तू ओकरा कह के बौआ घर में नहि रह बाहर परदेश निकल जो सेहो छठि के कोशिश बाद हम करी। बाहर जा रहलियै हन हमरे साथे भेज दिहक ठीक छै ठीक छै जा बाप देखै छियै जाकऽ खेत में ए ढोरबा ओ तोरे मरा खोजै छलियौ दिया लऽ के लेकिन आइ भेटे गेल ओ की बात की खगीत भऽ गेलौ बाप रे से बा। हमरा कथी खगीत होत हमरा कोनो नून तेल घटि गेल कि रुपया पैसा घटि गेल तऽ कोन बात है बात बात इहे है कि तू जे मौगी के गुलाम बनल छी कादुन मौगी के रोटी बना बना के खिबै छी हाँ। आँय घर के मौगी नहीं तऽ सबटा काज करै छी तऽ एते पढ़ि लिख के की पढ़ि लिख के की केलही तऽ आँय? पढ़ि लिख के देखै छियै नौकरी कऽ रहलियै हँ ओ मौगी के गुलामी करै छी नौकरी भऽ गेल कते रुपया देहु दरमाहा रे तऽ पढ़ि लिख के जे कहाँ कतऽ छिछिएलियै नौकरी चाकरी नहि भेटल अच्छा तऽ आब घरमे रहै छी बहू के सेवा करै अरे छी नहि तऽ। नौकरी भेटलो सरकारी तऽ बेच तरकारी अरे तऽ प्राइवेटो नौकरी कऽ सकै छी ना पढ़ल लिखल से तऽ आब जरूरी नहि बहु नौकरी कऽ रहलै हन ओ जीविका में सीएम के नौकरी भेटलै हन ओकरा ए, कते हाँ। रुपया दै है ओ 10 रुपया 20 रुपया ठेक ठेक के उ अथी ग्रुप वाली मौगी सब से लै है तऽ ओइसे पेट भरे वाला है 15 गो ग्रुप जोतै है उ हाँ तऽ 15 हाँ। गो जोतै तऽ क्या रुपया ओकरा होई? जे 18 20 हजार रुपया भेटै है ना हाँ तोरा कहे से 18 20 हजार रुपया भेटै है ग्रुप में के लोन पास होय तऽ ओइसे 200 400 रुपया 500 रुपया दऽ दे महिला सब आब कुछो होय एगो कर रहले हन तऽ कोनो अरे दिक्कत से नहीं बात नहीं हमरा कहे के मतलब तू मर्द छी तऽ बाहर के काम काज करबी ना कि मौगी के गुलाम भऽ कऽ घर के मौगी जकाँ सबटा काज करै छी तऽ ओ तोरा नीक लगै हौ गाँव घर के लोक सब सब दूसे हंसै हौ हम सब नहि छियै मर्द हम सब कहाँ काज काम काज करै छी मौगी वाला मर्द में जन्म ले तऽ मर्द वाला काज कर मौगी वाला काज नहि कर किया नहीं करबै किया नहीं करबै रे एखनो अपना हाथ से आटा सानि के रोटी देखी, पका देखी। के आ हाँ। तब जाके नाश्ता खुएलियै हन अपना बहू बुझही के तऽ ये मौगी मेहरा वाला काज न भेलौ हाँ। मौगी वाला काज ऐसे नीक हो जे साड़ी पहन ले चूड़ी पहन ले आ मौगी के जे शर्ट पैंट पहिरा दी लुंगी गंजी पहना दी आ मौगी के मोछ बना दी अपन घूमतो मर्दाबा बन के तू मौगी बन के घूमिहे बुझियौ सबसे नीक रहतो मौगी रे हम मेहरा साया कहीं साड़ी के। ब्लाउज किया पहिरबै रे जा तऽ खाना बनेबे करै छी रोटी बेलबे करै छी तऽ साया साड़ी ब्लाउज पहिरे में कोन दिक्कत कोन लाज ई गुण भेलै हाँ तऽ उहो गुण भेलै हमर उहो एकटा गुण हो दू आँय? चारि बेर इधर उधर घुमि जेबही एना ना ताली बजा देबी तऽ उहो दस बीस रुपया भऽ जेतौ उ बेचारी बन करै तऽ हम घर करै छियै हाँ हाँ कैला नहि भेलै कि नहि भेलै बन आब उ करै। बेचारी कतौ थाकल माल एतै आ जे अपने से फेर रोटी पकेतै आँय अंगना घर काटतै तऽ नहि ने होतै धू तोहर एहन जिंदगी से तऽ लोक डूबि के मरि जायके चाही तऽ जहर मोहर खा के मरि जायके चाही तू तऽ पतित छा कोनो गतर में लाज शरम रहतौ तब ना तोरा तऽ लाजे शरम नहि होइ छौ बुझियौ अनाप शनाप बहुत बात बाजि रहल मंगला अनाप शनाप नहि सही कहै छियौ अखनो मौका सुधरे के तऽ सुधरि जो मर्द बन मर्द में जन्म ले मर्द बन मौगी वाला काज नहि कर मौगी के काज छै घर के काम काज के बड़ा सिखाबै लए आयल हन हाँ, बड़ा ताहि सिखा- दुआरे ने मौगी बहु पोता कहयो तोहरे हमरा किया आँय? कहतौ बहु पता हमरा आँय? किया कहत आ हमरा मौगी कहै है तरहती पर के रखने है ए, तरहती पर आ सेबो के दुनू के ताल मौगी मेल के है। गुलाम, मौगी के तो है के तखई है मौगी जे जे कहतो से से करे मौगी के है पार कभी सुन है। बात करे छा तू मौगी के मौगी मेहरा कहीं को रे नारी एक शक्ति है हाँ। देवी है दुर्गा है काली है हाँ। उसको जितना सेवा करेगा उतना नेवा भेटेगा सही बात तो बैठले बैठले खइहा ऊपरे से नारी देतो बरसा देतो कहे नहीं है कहाँ गेलियै ये ये ढोरबा के कनिया के छी हे निया बाहर निकलू ता आइए की बात रहतै आइए केहन छी गुबदी मार के अपने बैठल छी घर वाला से सब काम काज करबै छियै आँय मौगी के नाम पर कलंक छी अहाँ कथी आँय? भेलै से कथी भेलै बैठू ने पहिले। आँय? हमरा कहे के मतलब है मौगी के काम है घर में अगना घर करना, बर्तन बासन मिजना, खाना पीना बनाना, कि मर्दावा ई काम सब कर लगते तो मौगी कथी करते जते कोदारी चलावेला खेत में। एगो बात आँय? कहू, आब हमरा घर वाला के मोन छै जे हमर घर वाली सुतले रहे, हमही कऽ कऽ खियाबी, ताहिमे दुनिया लोग के की एतराज छै? आँय? अरे दुनिया के लोग के एतराज नहीं है, गांव घर में सुनते तो की कहते, एगो मौगी के चक्कर में पूरा गांव के मौगी बदनाम हो जाते। कहते देखी ना फना मगा में मौगी सब स्याह से काम करबे, स्याह से खाना बनबे है, ई थोड़ा ही कहते जे एके गो मौगी करबे है। आब सब मौगी के ठीका लऽ कऽ तऽ हम नहि निकलल छियै। आँय, हम नहि पैदा भेल छियै जे सब मौगी के आब से केना रखतै। कोनो मर्दबा दारू पी कऽ अपना बहू के मारै छै, कोनो मर्दबा अपना बहू के तलाक दऽ दै छै, कोनो मौगी अपना से के छोड़ि कऽ दोसरा मनसाबा के लऽ कऽ भागि जाइ छै, कोनो मौगी बाध बन घास भूसा लए जाइ छै, कोनो मौगी पलंगे तोड़ैत रहै छै। तऽ हम तऽ अङ्गने अङ्गने नहि जाइ छियै ककरो खिस्सा करै लए, नहि जाइ छियै कहै लए जे तू किया सुतल रहै छी, तू किया घास छिलै लए जाइ छी, तू किया मर्दबा संगे बतियाइ छी। हमरा घरमे घुसि कऽ जे कोइ मौगी मर्दबा आबै छै कहै लए, तकरा करत लाज शरम नहि होइ छै? बेशर्मा बेशर्मी के जे हम अपना स्यासँ नहि खाइ लए बनबबै छियै कि पैर जोतबबै छियै कि नुआ धुआबै छियै? आँय, तऽ दर्द सौंसे गाँव लोकके किया होइ छै? अरे में दर्द के कोन बात है, अहाँ जे करबाबै छै घरवाला से सबटा काज, तेना सब मर्दबा ने सीख लेते। ये सब मर्दबा कहते कि हम मौगिया के काम करब, दोसर ठमन काज करे ला नहीं जाए, त रुपया पैसा कतऽ से होतै? सबके से के हम ठेका लेने छियै, सबके से के हम जिम्मेदारी लेने छियै, हम अपना से के लेने छियै। हमरा अगर मोन हेतै जे हम फटले नुआ पेन का से संगे हम घरेमे रही, हम बाहर परदेश नहि जाय दी, आँय, तऽ हमर मर्जी छै ने। अहाँके मोन हेतै घरमे रही, बाप अपना रे सबके बाहर बाप, परदेश आब नहीं बर्दाश्त होइया। आब ऐसा है जे जहर महल खा के मरि जाय, मरि जाय, लोक रास्ता नहीं चला दैया। केना चले देतन रास्ता कन्या। पैरा, एहन किरदानी बेटा पुतौ करतन त। कथी लए एला? हाँ, एकर पुतहु ना दोसरा के तौला कड़ाही में मुंह दऽ अयलै, दोसरा के घर में चोरी कऽ अयलै, दोसरा के मर्दबा लग घुसि गेलै, जकर नाक टिक कटि गेलै। आइ बहु पता के इज्जत प्रतिष्ठा देखा, चलि गेलै। देखा, एक सरहदुआ हे देखा, वाला मारकी वाला। देखा, हमरा सरहदुआ घर कहै में छै। तऽ तोरा दे आँय? जरै छौ। लाज आँय? विचार तोरा दे जरै छौ, तब सबसे है तऽ कनि बाहर निकला ना, कनि बाहर लोक निकल के हमरा देखा के ना। कहना है? आँय? हमरा के कहना है? हमरा जे बेटा के तो खिचड़ी बिगाड़ के खिचड़ी राखि गुड़ देलक। देबै। हमर बेटा एहन नहि छल, बीए पढ़बेलहुँ, आँय, नौकरी लगबेलहुँ ओकरा, लेकिन तो जहिया से एला ओकरा बिगाड़ के राखि मौग मेहरा बना हाँ, देलक। हमर से आँय? छै, हमर माय बाप रुपैआ दऽ कऽ बियाह केलकै रहए, फ्री में नहि कयने रहै। जखन दूगो रुपैआ घटि गेल रहए तखन केना गैर खोल कऽ नचै छलहुँ? आँय, है दहेज लेगा तऽ लेगा, तऽ दहेज पर शादी किया है, बैठ के खाएगा तो खाएगा। अच्छा, तऽ एकर मतलब छै जे नौकर बना कऽ राख, नौकर? आँय? घर वाला के पाइ नौकर लेलहो बना तऽ जखन कऽ, बेटा के आँय? बेच लेलहो रहए ने, पाइ लऽ कऽ नीक बेटा नहि के हेतऽ, बेच लेलहो रहए। पिल्लू फड़ता। आँय? कथी के पिल्लू हल्ला गुल्ला फड़ता भऽ रहल है? कथी के हल्ला बाप रे गुल्ला? बाप। आ ये क्या की कहै है? की की कहै की है? देखने छौ भगतनी मौगी कथी एलै कहै हमरा छै? ऊपर। हम कहता, हम कहै छियै, आइ हम बाबा। कहै छियै। पगली कुटनी हैं कि हमरा ना देखल होगे, कि हमरा ना देखल? हां। माय गे माय, त मग चुतिया सन के होले एक तोरे नंबर के से मगिया मग चुतिया। हबा। मगिया हाथ तोरे से से पर में मगिया हबो सा। लबरी लुचिया तै ने है कन्या। अंगने खबर पहुंचै ने फिरे जाने। किछु दिन के बाद मौगी की कहते बुझला? हाँ। हाँ, घरवाली कहते जे ट्रेन में चल जाओ, नुआ पहन ले, हाँ, आ जेना मंगेते रहे। देखियौ देखियौ, हे, बाप हमर है आ पैछो के है ला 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 रे, दे दे दे, आ दे दे दे। पेट में हाँ, घा क दतो, पेट में कछली क दतो, हाय हाय क कहैतो। तहु पहन लिया, तहु सारे आ ओकरो पहना दिया। अहाँ नहीं ना बाजू, हाँ। हम बाजबै। आइ तोरा की कहै के मन में, की करे के मन में? हां। नहीं। आँय? हमरा लोग चलल है दैया। हां। लोग चलल है दैया समाज में जे हम सर उठा के चलै छलहुँ एना कऽ कऽ मोछ टॉप पर दऽ कऽ, आँय, आ से नहि चलऽ दे रे, केना लाज हिनका चले देतन बेटा जे एना लोग के बाते मरबो त मरत तू। मरऽ। हमरा कोनो दरकार नहीं, हमरा मरऽ। कोनो फर्क पड़े वाला बेसी नहीं। हैन हो छनि तऽ जहर मार खा कऽ दुनिया से चलि जेथिन। जहर आ मार। ई मौगी के हैन होइ छै तऽ इहो मौगी अपन सएह खा ना। लेतै। हाँ, हाँ, आँय? हम करा यार हम बाप नहीं हम छौ कोनो जहर मार कुकुर खा लिया। लिया। हाँ, मर जा, मर जा। हाँ, तऽ हमरा कोई रे, दरकार ओ महल किया मरबो, एहिठाम सरवा मरबो, एहिठाम मरबो, एहिठाम मरबो। नहीं नहीं नहीं, हे, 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 हम एहिठाम मरि जेबो। आब तऽ थाना पुलिस आतै, एखन दुनू ये मौगी छोड़ा लगे ना, फेंक देबै गई। कनिया, अहाँ पुलिस लग जाओ। हां, हम अबै छै थाना पर फोन करि। कथिन से जे कहथिन से हेतै। बाप रे बाप। फांसी लगा के मरि तो जा। कहलिए मजाक फांसी में लगा के मरि जा आइ, सरवा, फांसी लगा। हम तो मना के तोरा पीत गोसा में कह देलिए, पीत तू गोसा में सीरियसली कहि बात के देलहुँ। लऽ लेल। हां। हाँ। आइ बाबू, एना नहीं कहक, अगर तू मरि जेबहक तऽ हम दुनू प्राणी फँसि जायब तऽ सही बात। तीन छोड़ के भीतर में चलि जायब, जे कहबक से हम हाँ, करबै। उहे में भलाई छै। अब इहे जीतलखिन हम दुनू देख। प्राणी हारली। हमरा तोरा दुनू प्राणी से कोनो दुश्मनी अछि? जे तू हमर संतान छै, खून छै, आँय? आ एकरा बियाह कऽ कऽ अनलिया, ई हमरा घरके लक्ष्मी भेलै। आँय? तोरा दिया जे लोक दुसतै, एकरा जे कुलक्षणी कहतै तऽ हमरा नीक लागत? नहि। रे बाबू, नीक लागत? नहि नीक लागत। आँय? हम चाहै छी सुखी सुखी जे छै ने, हँ, तू दुनू प्राणी रह, तरक्की कर, एहन काज कर जे कही घंटी काका के, हँ, बेटा पुतोह के देख, बाप रे बाप। हँ बाबू सही बात कहलखिन, हमरे माथा भ्रष्ट भेल छलै, बुद्धि हरण भेल छलै। अरे जे काम मौगीके करैके चाही से मर्दबा करै छलै, आ जे मर्दबाके करैके चाही से मौगी करि रहल छलै। बहुत बड़ा गलती कऽ देलियै हम, माफी मांगै छी हिनकरसँ, अहूँ सब माफी मांगै छी, हमरा माफ करि दिअ। आइके बाद हम खाना बनेबै, हम कपड़ा धोबै, हम घरमे सबके सेवा करबै, आ हमर घरवला बाहर जेथिन कमाइ लए। अरे मोन खराब भऽ जात तऽ तोरा करतऽ तऽ कोनो दिक्कत नहि छै, हम अपनो कनियाके करै छियै, तोरा सासके ओ अलग बात छै, लेकिन ई तऽ पाप वाला बात सही करबा। बात, सही बात। तऽ आब हमरा जे छै से ई सब देखऽ के नहि ने। ना बाबूजी, आइए से नहि। आब जे जे तू कह सएह करबै। आ नहि तऽ हम मरि जेबो। सुनलियै? हम मरि जेबो। हाँ। बुझली ना? जे काज हम कहै छलै ओ काज सब अहींके करे पड़त। कोई बात नहीं, टेंशन नहीं लिए, हम अपने से कऽ लेबै। आ तो नौकरी करे ला या तऽ बाहर चलि जो, आ नहि तऽ बुच्ची बाबू के बाबूजी। भट्ठा पर बात केने छी। बाबूजी, सुपरवाइजर भट्ठे के पर काज छै, 15,000 रुपया देतौ। बाबूजी भट्ठे पर जेथिन, बाहर कला भेथिन हमरा सगरे? हाँ, ओहि भट्ठे पर मुंशी वाला काज कर। हाँ तऽ ठीक छै, हाँ। खाली हम जाउ ने? खाली ईटा गिनती करे के इएह ना? हाँ, कते टेलर गेलै, कते टेलर एलै, कोयला कते एलै, कएटा मजदूर छै, कते ईटा बनलै। ठीक छै, इएह दुनू सब। बाप बेटा ठीक, बतिया। बुझि गेली, जा। हम जाइ हाँ, छियै जा चाय तू बनबै। गोर हाथ धो के आ बदली। ठीक छै। खाना खा ली। हाँ बाप रे बाप।